छै जखन बेगरता होइ छै तखन आ जखन दैत काल होइ छै तखन लागै छै जे हमही लोक सबसँ कर्जा मांगै छी। हँ, कखन देलियै समाद, कखन देलियै समाद, अखन तक नहि एलै। आँ यौ, अहाँ सब डुमरीके फूल भऽ गेलियै? कथी हँ भऽ गेलै? से तऽ कहि रहल छी, कथी हमरा की भऽ जायत? हँ, अरे बजली तऽ हम अयबे ने करबै। अहाँके माँके 4 दिनसँ समाद दै छियै। अरे काम बुझलहुँ? काम पड़ि गेलै। आब अभी कनि तबियत खराब छलै, एहि लेल नहि आयल। सब दिन अहाँ सबके तबियते खराब रहैया, जहिया जहिया हम तऽ अयलहुँ ने हम कि नहि अयलहुँ? बहाना बुझलहुँ? मारै छी। अहाँ आबि कऽ हमरा पैसा देब? हँ, पैसा देब यौ? अहाँ बोलेलियै तऽ हम चलि एलहुँ हँ। अहाँ बजलियै, हमरा अपने नैहरमे बहिनके बियाह होइए, हमरा पैसाके जरूरत यऽ। माँ कहबै जे पैसा हमरा दै लेल। आब हम नहि रुकैवला छी, बहुत दिन माने रुकलियै। एते जल्दी अहाँके केना हम दे देब ओते पैसा? तऽ एते जल्दी जे नहि दऽ देबै तऽ 4 दिनसँ समाद दै छलहुँ अहाँके माँके, पहिलैयो कहै अरे छलियै। मम्मी के तबियत खराब है, हम काम पर से आबै छलै तऽ हम हमर अपने तबियत खराब यऽ। तऽ नहि आबै छल। हम नहि से सब बुझल सुझल, हमरा पैसा चाही। आयो लागै छै कि जे हम अहाँ सबसँ कर्जा मांगै छी। तऽ एहिमे हँ? कर्जा के की बात है? हम जानै छी कि हम सएह तऽ। पैसा लेने छियै। कहै नहि छै जे दैत काल से मुँह लाल आ लैत काल आँखि लाल, से वला पैर अहाँ सब करै अब छी। एकाएक मांगे हँ? छै, एकाएक हम कहाँ से एकाएक देब? किया मांगब? एते दिन तऽ नहि एकाएक कहै नहि छी। मांगै छी, आइ से 2 महीना पहिले अहाँके माँके कहि देने तऽ छल। 2 महीना पहिले का फेर एकाएक कहै छी अहाँके? एकाएक सूद सूद तऽ हमरा बढ़बे पैसा करै है चाही। ने? आँय? हँ, तऽ कोनो बात नहि, सूद भरबे करै छै। जतेक हमरा सूद मूल भेल ने, जोड़ि कऽ हमरा दऽ दिअ, हमरा नहि चाही सूद। कुछ दिन के हमरा टाइम दू ने तब ने। कते दिन का टाइम दियौ? कते दिन का टाइम दी से एते कहू? जल्दी हम कहाँ से पैसा पूरा लेबै से अहाँके पैसा देबै? जब तक से हुए। आँय? अखन 10 दिन टाइम छै, हमरा दिअ, हम नैहर जायब 2-4 दिन, हम कनि मार्केट आर्केट तऽ चक्कर। मम्मी के तबियत खराब है, ओकरे दवाई सुइया में आ लागि एगो जाए बात पैसा। कहू जे हम जे पैसा जे लगानी लगेने रहियै से किछु सोचे के ने जे हमरा बेर काल मे काज हेतै? हाँ, ये तऽ हमरा हमहूँ घर जानै वाला छी। एखन 2 महीना से पैसा नहि पठेलक हन। हमहूँ जानै छी कि आदमी कर्जा लगबै कि हमरा केना पैसा केना मिलत। कऽ कऽ हम रुपैआ चोरा चोरा आब कऽ एगो अहाँके दूगो एक एगो बेर दूगो अभी कहै छै केलहुँ। एकाएक 2-4 दिन में हम कहाँ से आब? एते हमरा कमाइयो नहि, रोज के जतऽ रोज सुए कमाइ ततऽ छी। से। हम नहि बुझै वला छी, हम नहि बुझै वला छी, बुझलहुँ? हमरा पैसा चाही, हम नैहर जायब। आइ अहाँ सबके घरमे जे कोनो काज हैत, अहाँ सब पैसा लऽ कऽ हम बैस रहब तऽ अहाँ सब की करबै? अरे हँ, आ नहि देब टाइम पर मे तऽ से कहू ने। हम बुझलू कि हम जखन अहाँके माँके पैसा लै के होइ छै तखन लोक लग जाइ छथिन तऽ कहै छथिन काल्हि दऽ देब आ परसुए दऽ देब, नहि तऽ 10 दिनमे दऽ देब, आ कहे लऽ लै छथिन तऽ बिसैरे जाइ छथिन। कहलकै हँ? कि हम दे देब, मगर पैसा नहि जोगाड़ भेलै। पैसा नहि जोगाड़ भेल। हे यौ, हम सब नहि बुझै छियै। कोनो अहाँ सूद नहि हँ? लेबै से? आँय? सएह तऽ कहि रहल छी। सूद नहि सूद लेबै? लेबै या नहि लेबै कि हम अहाँके कहै छी, हमरा सूद मुद दऽ दिअ ने जोड़ि कऽ, हमरा नहि चाही आब, हम नहि हाँ नहि तऽ लगानी लगायब। कोशिश करब कि कुछ पैसा हमे पूरा पैसा नहि, अहाँके कुछ जमा माँके करब। हमरा दै लेल पैसा नहि, हँ, आ अपने अहाँके माँके छिहारा खेलै लेल पैसा यऽ? कथी माने कि सएह तऽ कहि उल्टा रहल छी। पुल्टा बोलै छै। अभी तऽ उल्टा हमर पुल्टा की मम्मी के बाजै तबियते छियै? खराब है। उल्टा पुल्टा की बाजै छियै? अपना जखन नैहरमे अहाँके अखने मामा बेटीके बियाह छल तऽ अहाँके माय गेल छल नोत पुरै लेल कि नहि गेल छल? तऽ कर्जा हँ? लेके गेले छल। हँ, सब दिन का हे ओ नहि सिखाबू हमरा, हमहूँ तऽ इएह ठीक गाँवके है, तऽ छी। मानी हम जोगाड़ कर देब, पूरा पैसा हम हमरा नहि देब। जोगाड़ कऽ कऽ दिअ। कुछ पैसा हम जमा कर देब, हम ज्यादा हँ, पैसा हमरा नहि दिअ देब। तऽ तहन कुछ पैसा जमा करब तहन सूद चलिते रह। आब सूद देखियौ नहि माने बनतै। सूद अहाँ चलाबिते हँ। रहब। तऽ जहन ठीक है, अहाँ हम सब जाइ नहि देबै छी। टाइम पर तखन हँ, की तऽ करब? जोगाड़ करै छी। हँ, हमरा दऽ जेबै।